मैथिलीक सब सिनेही श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्रामे आइ पुनः अहाँ सभक समक्ष नव एपिसोड लऽ कऽ हम उपस्थित छी। अखन हम अहाँ सबके कथा यात्रामे हरिमोहन बाबूके लिखल हरिमोहन बाबूके हास्य रचना अहाँ सभक समक्ष हम प्रस्तुत कऽ रहल छी। तऽ आइ जे हम बेसी कनि हिनकर रचना रहै छनि पैघ, तऽ ताहि लए कऽ आइ जे छै से गपशप कम हिनका रचनाके सन्दर्भमे किछु कहऽ चाही। आइ जे हिनकर हम रचना अहाँ सभक समक्ष प्रस्तुत कऽ रहल छी, एहि रचनाके शीर्षक छै साझी आश्रम। साझी आश्रममे की सब होइ छै, कतेक गुण छै, कतेक अवगुण छै, दुनू दुनू बात छै, गुण छै तऽ अवगुणो छै, तऽ ओहि चीजके ई चित्रित केलखिन हँ हरिमोहन बाबू। तऽ लेल जाउ आजुक ई रचना। बर्तुहारीक प्रसङ्गमे बहुतो तरहक अनुभव लोकके प्राप्त भऽ जाइत छैक। एक एकठाम हमरो तेहन भयंकर सत्कार भेल जे स्मरण कए कौखन देह सिहरि उठैत अछि। घटकराज सोनमनि चौधरी कहलनि, अमुक गाँवमे एकटा बड़ सुन्दर कथा हमरा नजरिमे अबैत अछि। ओ उच्च वंशक छथि, प्रायशः पंजीबद्धेमे सरोकार करैत छथि। घरो बेस सुखितगर, चास-बास, हर-बरद कथूक कमी नहि। 80 बीघाक चकला तऽ घरे लग छनि, बढ़ियाँ लखराज जमीन, 5 बीघा कलम, कोल्हुआरो चलैत छनि। अप्पन पोखरिमे मछहर होइत छनि, गुजराती महींस रखने छथि, बुझू जे कनियाँके दूध दही माछ कथूक कमी नहि रहत। समांगो सब अपूर्व संस्कारी, ओहि घरमे कथा भऽ जा तऽ कन्याक भाग्य बुझू। हमरा दूरक सम्बन्धमे मसियौत हेता, तेँ ई कथा पटि जाय से कोनो असम्भव नहि, सम्भवे। ई बात कहल गेल। घटकराज महोदय हुनक सुन्दर गृहस्थीक तेहन आकर्षक वर्णन कयलनि जे हमरा हुनका संग लऽ ओहि गाम जाइए पड़ल। नीक दिन ताकि घटकराजक संग ओहि ठामक हेतु प्रस्थान कयलहुँ। 3-4 कोस तऽ एक्का पर गेलहुँ, तदुपरान्त तेहन विकट रस्ता भेटल जे एकमान जवाब दऽ देलक। घटकराज कहलनि, आब एहिठामसँ लगातार थाल खींच भेटैत जायत। अगत्या ओहिठामसँ पैदल जाय पड़ल। बुझि गेलियै, पैदल जाय पड़ल। करीब 1.5 घंटाक उपरान्त गामक सीमान पर पहुँचलहुँ, परन्तु यात्रा नीक नीक छल, किएक तऽ सीमाने पर घरबैयासँ भेंट भऽ गेल। वृद्ध भागीरथ झा घटकराजकेँ चीन्हि भरि पाँज धऽ लेलखिन। कहलथिन, अहो भाग्य, आइ कतेक दिन पर दर्शन भेल, कहू कोना हम मोन पड़लहुँ? घटकराज हमर परिचय दैत कहलथिन, ई एकटा बालक जोहैत छथि। ई एकटा बालक जोहैत छथि। वृद्ध महोदय कानसँ किछु उच्च सुनैत छलाह। पुछलथिन, की मालदह आम जोहैत छथि? ओ कलम तऽ खटिक कऽ हाथे बिका गेलैक, आब बिज्जूक गाछी रहि गेल अछि, से जँ बथुआ आम लेबै तऽ ओ भऽ सकै छै। घटकराज जोरसँ सुना सुना के कहऽ लगलथिन, ई बर्तुहार भऽ कऽ आयल छथि। ई सुनिते वृद्ध महोदयक मुद्रा बदलि गेलनि। ओ बजलाह, आ तखन चलौथ घर पर। हमरा घरमे आओर सब सब सामान तऽ बियाह दान सब सामानक तऽ बियाह दान भऽ गेल छनि, केवल एकटा भातिज वेंकटेश्वर बाबू कुमार छथि। मोछक पम्प चललनि अछि, लघु कौमुदी पढ़ैत छथि। बालकक पिता स्वर्गीय छथिन। यदि हुनका मायक विचार भऽ जेतनि तऽ बालक भेट सकैत अछि। सुनियौ, हम घटकराजके कहलियनि, पुछियौन तऽ आश्रम सम्मिलित छनि कि भिन्न भिन्न? घटकराज चिचिया के पुछलथिन, सब गोटे साझी छी कि फराक फराक? वृद्ध सज्जन चलैत चलैत अपन परिवारक सांगोपांग परिचय देबय लगला। हमरा लोकनि सब गोटे साझी छी, खूब पैघ आश्रम अछि। हमर स्त्री हथौड़ीक थिकी, तनिकासँ 2 बालक, 3 कन्या, एक पुतहु काँटीके, दोसर चौटाके कन्यामे एकटाके विवाह सोहास भेल छनि, 2टा कुमारिये छथि। हमर एक विधवा बहिन सेहो आश्रमेमे रहैत छथि। तनिका एक बालक जनिक स्त्री वीरपुरके छथिन और एक कन्या जनिक विवाह बरहट्टा छनि। हमर ज्येष्ठ भाय छलाह, तनिक स्त्री बनकटहीक थिकथिन। हुनक 2 कन्या, 3 बालक, ताहिमे एक बालकक बियाह टढ़िया, दोसर के भटसिमैर, तेसर बालक कुमार छथिन, जनिका प्रति अहाँ लोकनि चलि रहल छी। आब सुनियौ कतेक सुन्दरसँ भागीरथ झा जे छै से अपना परिवारके वर्णन केलखिन हँ। पुनः वृद्ध महोदय जनसंख्या पर गर्व करैत बजलाह, हमरा आश्रममे लोकक कमी नहि, भगवतीक कृपासँ सब पुतोहुके सखा संतान छनि और साले साल वृद्धियो भेल जा रहल छनि। एखन हमरा घरमे 27 गोटाके भानस दिन और 27 गोटाके भानस रातिमे होइत अछि। दुनू साँझमे 4.5 पसेरी चाउर लगैत अछि। तकर नोन तेल दालि तरकारी बुझू जे एक भोजक आयोजन नित्य स्त्रीगण अनरोके सँ जे सुरसार करऽ लगैत छथि से खाइत पिबैत बेर डूबि जाइत छनि आओर पुनः साँझेमे जे उद्योगमे लगैत छथि से बेरा बेरी सभके खुअबैत पिअबैत भिनसरबा राति भऽ जाइत छनि। नित्य इएह क्रम चलैत रहैत अछि। आब परिवारक तऽ वर्णन देखिए लेलियै। एवं प्रकारे वृद्ध महोदय भरि बाट अपन पारिवारिक पारिवारिक विशालताक जमौरा करैत गेला। थोड़े कालक उपरान्त एक बड़का टा दलान दृष्टिगोचर भेल। 40 हाथसँ कम नहि पुरान झाझनक टाट, माटिसँ लेबल, ठाम-ठाम भखरल, ऊँच-नीच बाँसक खम्भा पर पुरान बेमरत्ती चार, भिन्न-भिन्न कोरो बातीसँ जरकल, सड़ल खर माथ पर खसबाक हेतु मुँह बौने, पहिलुका 40 हत्ता लड़बड़ पाग जकाँ प्राचीनतम मर्यादा निमाहैत दलानक अधिकांश भाग खुट्टी, कुट्टी, घास, गोबर आ गोंतसँ बथान रूपमे परिणत छल। ताहि पर गर्दा, झोल झाड़ि घरबैया बजलाह, अपने लोकनि एक क्षण बिलमल जाउ, हम ओछाओन नेने अबैत छी। आब सुनैत रहियौ जे केना सत्कार होइ छनि हुनकर। तावत आङनसँ धुआँधार झगड़ाक शब्द बहराय लागल। हे बड्ड शख, चौटा बाली बैसल रहौथ आ टढ़िया बाली सबटा काज करौथ। बनकटही बाली की बजली, ऐं रातियो हमही भानस करी आ दिनोमे हमही? से नहि हेतनि। हथौड़ी बाली कहाँ गेली? भटसिमरि बालीके माथ दुखाइ छनि तऽ हमरो माथ दुखाइत यऽ। तखन तऽ तखनसँ टढ़िया बाली खटै छथि। एकसरिये कुटलनि अछि, फटकलनि अछि, आब भानसो वएह करौत? जकरा भूख होइक से अपन आँच पजारौ गऽ, हम नहि आइ खायब आ ने ककरो खाय देबै। देखै छी जे आइ कोना भानस होइ छै इत्यादि। एहि तरहके आङनसँ गपशप जे छै से सुनबामे आबि गेलनि घटक महाराजके। वृद्ध महाशयके ई सब किछु सुनबामे नहि एलनि, किया तऽ ओ तऽ बहिर छलखिन भागीरथ झा। ओ बजला, धन्य भाग जे आइ अपने लोकनिक चरण एहिठाम पहुँचल। एखन नोकर चाकर सब हरवाहीमे गेल अछि, समांगो सब कियो कलम गेल छथि तऽ कियो खेत। कोनो नेनो भुटका नहि अछि जे अपने लोकनिक सेवा करए। बेस तऽ आज्ञा देल जाउ, हम तुरन्त आङनसँ भेने भेल अबै छी। गृहस्वामिनी गृहस्वामीक भीतर जैते आङनमे पुनः कलह उठि गेल। वृद्ध महाशय नहु नहु किछु कहलथिन से तऽ हमरा लोकनिके नहि सुनना गेल, किन्तु चण्डी स्वरूपा गृहस्वामिनीक प्रचण्ड स्वर जे टाटक अन्तरालके फाड़ि हमरा लोकनिक कर्ण कुहरमे के बिदारऽ लागल ताहिसँ आशय बुझबामे भाङठ नहि रहल। कहाँ कहाँ रसए कहाँ बसए आ खयबाक बेरमे मसियौत भए। मसियौत पिसियौत हम नहि जानी, बजा लेलियैक अछि तऽ अपन खुअबियौ गऽ, हमरा बुते भानस कयल पार नहि लागत। गृहस्वामी अनुनायक स्वरमे कहऽ लगलथिन, ए एतेक जोरसँ नहि बाजू, बरतुहार अछि, सुनत तऽ की कहत? एहिपर गृहस्वामी आओर जोरसँ चिकरि कऽ बजली, सुनि कऽ हमर की करत? अहाँ अहाँके उपाय नहि छल तऽ नेने किएक एलियै? घरमे खर्च नहि आ बाहरमे ढेकार। नाक कटायल तऽ अहाँके, हमर की एहिसँ? गृहस्वामी पुनः विनम्र भावसँ बुझबैत कहलथिन, ए एके पहर रहि कऽ चलि जायत, बंगटके देखय अयलैक अछि। लाउ तऽ एक लोटा पानि दिअ, खराम कतऽ छैक? शतरंजी बाहर करू। गृहस्वामिनी आओर अधिक उत्तेजित भऽ कऽ कहलखिन, बंगट पर आयल छनि तऽ बंगटके माय पैर धोअबथुन गऽ, हम कोन दही दही दौड़ा पर नाचू? धियापुता ककरो आ घिढारी करा कियो। बस हमरा शतरंजी रह हमर शतरंजी रहऽ दिअ। आब रंग बिरंगक स्वर भीतरसँ बहराय लागल, जेना कियो मधुमाछीक छत्ता छुबि देने हो तहिना सम्पूर्ण आङनमे भन भन होमय लागि गेल। के की बजैत अछि से तऽ नहि बुझना गेल, किन्तु निम्नोक्त शब्द स्पष्ट सुनबामे आयल, कनिया काकीके नवका शतरंजी छनि, बड्ड शख, हम अपन बिछाओन शतरंजी देबनि। हौ बाबू, हथौड़ी बालीके कम्बल जुनि छुबहुन, देखथुन तऽ हाथ तोड़ि देथुन। हे दाइ, हमर लोटा लोटा जुनि उठबैत जा, हम अछिंजल रखने छी। हँ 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 हँ, ओ खराम मझिला बौआके छनि। कोढ़िया कहाँसँ आबि गेल, आबि कऽ ई सब दुख देलक, खयबाक बेरमे दूटा गजाधर सन सन पहुँच गेल इत्यादि। थोड़े कालक उपरान्त गृहपति संकुचित भेल एकटा कम्बल तथा एकटा लोटा पानि एक लोटा पानि नेने पहुँचला। कम्बल ओछबैत बजला, ताबत अपने लोकनि पएर धोयल जा धोअल जाउ, हम दू गिलास शरबत बनेने अबै छी अङनासँ। ई कहि बिना उत्तरक प्रतीक्षा केने ओ झटकि कऽ दरुखामे प्रविष्ट कऽ गेला। आब आङनमे पुनः रणभेरी बाजि उठल। एक गोटा बजली, जँ आबिए गेलैक तऽ ई घि ई घिनौअलि किए होइए? एहि घरमे सभक धिया-पुता दिन भरि चीनी भकसैत रहैए आ एखन कियो बाहर करती? दोसर कंठसँ बहिर्भूत भेल, हँ, हम तऽ पेटीमे ताला बन्न कऽ चीनी रखने छी, नहि बाहर करब, कियो की करत? तेसर बजली, हम तऽ 6 माससँ जँ चीनी मुँहमे देने होइ तऽ बुढ़ाक कोढ़ करेज खेने होइ। भागीरथ झा खेखनिया करैत बजला, कनेक चौटावाली कनियाँकेँ अपन दुरगमनिया पौती झाड़ि कऽ देबऽ कहुन। आध घंटाक बाद भागीरथ झा एक चिन्नीक पुड़िया नेने बहरेला। करीब एक कनमा चिन्नी कागजमे साटि कऽ एकाकार भऽ गेल छलैक, जाहिमे गोर 20 चुट्टीक टांग देखबामे आयल। हम चिन्नी देखि सिहरि उठलहुँ, किन्तु कयल की जाय? भागीरथ झा पुनः आङन गेलाह। आब घोल पड़ल, दैव रे दैव, पानि एको चुरुक छैहे नहि। कोन बाटे भरि कऽ लबियै? बरतुहरबा सोझेमे बैसल सोझेमे बैसल छै। हे, के चिन्हतौ? मरौत काटि कऽ लऽ आबह। नहि हे, कोढ़िया टुकुर टुकुर तकैत छैक। किछु कालक अनन्तर भागीरथ झा एकटा लोटा आ एक पितरिया ग्लास नेने बहरेला जे संदूकमे धयल धयल बिझा गेल छलैक। लोटामे चिन्नीवला कागज घोरि मैलका अंगपोछा लऽ कऽ छानऽ लगला। हम सर्दीक बहाना कए बचि गेलहुँ। फलस्वरूप घटकराजके घट घट कऽ ओ विषक प्याला पीबऽ पड़लनि। गृहपति आङनमे किछु आदेश दए स्नान करक हेतु पोखरि गेला। एम्हर हमरा लोकनिके श्रव्य काव्यक आनन्द भेटय लागल। केओ फुसुर फुसुर नेनाक कानमे कहलथिन, देखही गऽ तऽ किछु सनेसो लायल छौक कि खालिए हाथ डोलबैत आयल छौक? नेना बाजल, जँ मधुर लायल हेतौ तखन तऽ हम पंखो होंकि देबै। स्त्री कहलथिन, लायल रहितौ तऽ पठैबतौक नहि? अच्छा जो देखही गऽ तऽ केहन मोटरी छैक। बस एक 10-12 वर्षक बालक दौड़ल दौड़ल आबि कऽ हमरा लोकनिक आगाँमे ठाढ़ भऽ गेल। आब की कयल जाओ? हम मनी बैगमे सँ 1 टाका बाहर कऽ सोनमणि चौधरीकेँ देलियनि। घटकराज ओ रुपैआ बालकक हाथमे दैत कहलथिन, जाउ, एकर मधुर कीनि कऽ खा लेब। बालक रुपैआ पबैत आङन दिस भागल। पुनः भीतरसँ स्त्रीक कंठ सुनबामे आयल, की रे, किछु देबो केलकौ कि नहि? हमरा लोकनि टाटमे कान अड़ा देलहुँ जे की जवाब दैत छै, किन्तु बालको छल एक नम्बरक पाजी। कहलकै, किछु नहि देलक। हमरा लोकनि जी मसोसि के रहि गेलहुँ। पुनः स्त्री कंठ बहिर्गत भेल, आब कोरिये खा लिहैत दही आ अमोट। मखानक पात लऽ कऽ मुँह पोछि देबनि। घटकराज भयभीत भऽ हमर मुँह देख ताकऽ लगला। हम कहलियनि, की करब? यद भाव्यं तद भविष्यति। आब ककरो घबरायल शब्द नहि सुनि पड़ल। दैव रे दैव, बंगट महींस लऽ कऽ पानि पियाबऽ गेलैक अछि। आब चल अबैत हेतैक। बरतुहरबा दलाने पर बैसल छै। आब कोन उपाय हेतैक? कोनो गोटा दौड़ कऽ जा कहि कहि दही गऽ जे पछुआरे बाटे आबए। बुच्चन, अहीं दौड़ कऽ जाउ बाउने। हे, जाउ। ताबत देखै छी जे एकटा 16 वर्षक छौड़ा महींस पर चढ़ल गीत गबैत आबि रहल छल। पुनः हमरा लोकनिकेँ देखि ठिठकि गेल। पुछलक, कहाँ रहै छी यौ? पुनः हमरा सभकेँ अभ्यागत बुझि बाजल, जाउ जाउ, आगू डेरा दिअ गऽ, घरबैया नहि छथि। तदनन्तर महींसकेँ खुट्टामे बान्हि आङन गेल। आब आङनमे दोसरे ताल लागि गेल। मसोमात बंगट पर ललकैत कहलथिन, रे कोढ़िया, तू सब लहाब के केना? इएह बेर महींस चढ़ाबै के छलौ, दरबज्जा पर बरतुहार बैसल छौ आ तेल कूर लगा दैत छियौ, आ सोनक यंत्र पहिर ले। ताबत बुढ़ाक कोनो दोसर समांग गाछीसँ एकटा जलखड़ी काँच पाकल आम नेने आङनमे गेलथिन। थोड़बे कालमे मचल कोलाहल। टुनमाके पाकल आम भेटलैक, गुनमाके काँचे छैक। भोलबाके आम बंगट छीन लेलकनि। हौ बाबू, ओकर आम दऽ दहक। हँ हँ हँ, पछड़ा पछड़ी जुनि करै जा। वाह, ई की सधोरि, ओकरा केहन केहन नहि हेतैक, टुग्गर छैक तेँ। जा, बिलटीके कना देलथिन। आब आङनमे नेनाक भोकरब प्रारम्भ भऽ गेल। प्रायः कोनो दियादिनी अपना नेनाक हाथसँ आम छीनि कऽ फेकि देलथिन आ लगलथिन ओकरा डेंगाबय। ई देखि दोसरो दियादिनी अपना बेटाकेँ डाँटि कऽ कहलथिन, तोहूँ आम फेक रे कोढ़िया! किन्तु बालक रोहिणिया आमक लोभ संवरण नहि कऽ सकल। आम नेने पड़ायल। तदुपरान्त वाक युद्ध होइत होइत मल्ल युद्ध प्रारम्भ भऽ गेल। कुशल एतबे जे हमरा लोकनि निशानाक बाहर रही। तथापि मुसरक साम एक बेर टाट फाड़ि कऽ कनेक हमरा सब दिस बहराइए गेल। हम घटकराजसँ कहलियनि, आब पूर्णाहुति भऽ गेल, चलू, जान बचत तऽ फेर दोसर खेप आबि कऽ सत्कार करबा लेब। तावत एक दोसरे काण्ड उठल। ओ बालक जे पड़ायल से ओकरा डाँड़सँ रुपैआ खसि पड़लैक, से रुपैआ कोनो दियादनीके बेटा लूझि लेलकै। एहिपर जे तुमुल युद्ध मचल तकर ठेकान नहि। एक जनी तीव्र स्वरे पुछलथिन, ई रुपैआ तोँ हमरा हाथमे किएक नहि देलह? आब तोरा बान्हि कऽ पिटियौक? बालक बाजल, ई तऽ हमरा मधुर खाइके लेल देलक अछि। दोसर जनी बोल मारलथिन, आन नेनाकेँ की मधुर खयबाक मुँह छैक जे हिस्सा भेटतैक? ओम्हरसँ तेसर जनी कहलथिन, हे दाइ, ओ पाहुन खास हमर अछि, बंगट पर अयलनि अछि, एहिमे किनको हिस्सा रत्ती नहि भेटतनि, लाबह ओ रुपैआ, हमर भेल। तावत भागीरथ झा स्नान केने आङन पहुँचलाह। स्त्रीगणकेँ पुछलथिन, की, पाहुनक भोजन तैयार छनि? ई सुनैत चारू कातसँ सभ कियो बुढ़ाकेँ लुलुआबऽ लगलनि। एक जनी कहलथिन, घर भुजी भाङ ने आ बुढ़ा लेता चूड़ा। बड्ड नौरी नफरमे ने रखने छथि जे घरमे चूड़ा कुटि कऽ रखने रहतनि, बजैत लाजो नहि होइत छनि। दोसर जनी कहलथिन, कुटि पीसि आबय जीरा आ माँड़ पसाबैत हीरा। तरबा रगड़क लेल होइ छनि हथौड़ी बालीके आ हुकुम चढ़ाबैके लेल बनकटही बाली पर। तावत तेसर बजली, चूड़ा तऽ हमही एक पसेरी कुटने रही से सभक पेटमे चल गेलैक, एखन की कियो गाल लागऽ देत? खाय काल सब कियो, कुटै काल कियो नहि। भागीरथ झा मृदुल स्वरे एक जनीके पुछलथिन, की घरमे थोड़बो दही हैत? एखन प्रतिष्ठाक बात अछि। ई प्रश्न सुनब छल कि तड़ातड़ अपन कपार पीटऽ लगली, ई बूढ़ा हमरा दूरि करैत छथि। हम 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 की चोरनी छी जे अपना लेल दही चोराके रखने हैब? अपने बूढ़ाके 1 लाख पूत आ 1.25 लाख नाती छनि, सब छाल्हिए खेनहार। मिसिया मिसिया भरि दही घरमे नहि अछि, ताहिपर दहीक ई खोज करै लए अयलाह। ई कहिके ओकरा ओहिठमा जे छै से ओ घ्याउना पसारलनि। गृहपति क्षुब्ध भऽ गेल, कहलथिन, अच्छा, हम हाथ जोड़ै छी, अहाँ लोकनि चुप रहू, हम कहुना खुआ देबै। भागीरथ झा ककरोसँ अम्मट पुछारी करऽ गेला। उत्तर भेटलनि जे एक धरिका चौटा गेलैक, एक धरिका सोहाँस गेलैक, आब एक धरिका बचलैक अछि से बरबट्टा जेतैक, एहिमे पाहुनके की, पाहुनके बापोके नहि हम दऽ सकैत छियनि। किछु कालक बाद आङनमे चूड़ा कुटबाक धमाधम शब्द होमय लागल। प्रत्येक चोट हमरा लोकनिक करेज पर बजरय लागल। धमगज्जर सुनैत सुनैत हमरा सबके झक लागि गेल। करीब 3 बजे भागीरथ झा आबि हमरा लोकनिके उठा देलनि। बजलाह, आब चलल जाओ, भोजन कयल जाओ। हमरा लोकनिकेँ पएर उठबेबाक साहस तँ नहि होइत छल, किन्तु गृहपतिक दयनीय दशा देखि हुनका आओर अधिक दुःख पहुँचायब उचित नहि बुझि पड़ल। अतएव हुनका तोषार्थ उठय पड़ल हमरा सभकेँ। इएह सब छै साझी आश्रमके विशेषता। देख सुनि रहल हेबै। गृहपति दूटा खराम हमरा लोकनिक आगूमे राखि देलनि, परन्तु दुहू एके पएरक आ खुट्टी ढील ढील करैत। हम घटकराजके आग्रह केलियनि तऽ बजला, भला कहू तऽ ई कोनो ई कोना भऽ सकै छै? अहाँ पहिरू। अगत्या हमरे पहिरऽ पड़ल। एक बड़का टा हुरुक देने भागीरथ झा हमरा लोकनिके भीतर लऽ चलला। दसे डेग चलल हैब कि खरामक खुट्टी पएरसँ फराक भऽ गेल। भागीरथ झा किछु अपरतिभ भऽ बजला, कोनो हर्ज नहि, एहीठाम छोड़ि दियौ। ओसारा पर मोरीक करनी पर पएर धोएबाक हेतु पीढ़ी पानि राखल छल। हम घटकराजके कहलियनि, आगाँ बढ़ल जाउ। परन्तु ओहिठाम तेहन पिच्छड़ छलै जे पएर रोपब कठिन। घटकराज जहिना पीढ़ी पर एक पएर रखलनि कि पीढ़ी ससरि कऽ ऐंठार पर चलि गेल। घटकराज ओही संग लागल नीचाँ खसि पड़ला। हम हाथ दऽ कऽ कोनो तरहे हुनका घीचि कऽ ऊपर केलियनि। भागीरथ झा लोटामे पानि लऽ कऽ धुअबैत पुछलथिन, की किछु अभिघात तऽ नहि भेल? सोनमणि चौधरी बजला, नहि नहि, केवल थाल लागि गेल अछि, कनेक आओर जल मँगाओल जाओ। भागीरथ झा शोर पाड़लथिन, टुन्ना बाबू, एक कलसी जल नेने आउ। मुन्ना बाबू कतऽ गेलहुँ? यौ गुन्ना बाबू, गुन्ना बाबू! जखन कोनो उत्तर नहि भेटलनि तऽ गृहपति स्वयं घैलसी दिस विदा भेलाह। पैर धोलाक अनन्तर भागीरथ झा हमरा लोकनिकेँ घरक भीतर लऽ गेलाह। सम्पूर्ण घर अन्हार कुप्प, चारू कातसँ निमुन्न, बुझि पड़ल जेना हाथीक पेटमे पैसि गेल होइ। हम थाहि-थाहि कऽ अन्दाजसँ चलऽ लगलहुँ, तथापि एक ठाम मड़ुआक ढेरी पर पैर पड़िए गेल। भागीरथ झा बजलाह, एम्हर, एम्हर आयल जाउ। एहि दिस पीढ़ी पानि अछि। से असंख्य मूस बिहरि केने आओर कइएक मासक बहारन सोहारन जमा कयल जाहिमे लोहियाक लोहिया केश, दोसर दिस मचान पर टूटल फूटल पेटी बाक्सक ऊपर मकइक बालि, तमाकू आ पटुआक कचरा ढेरी कयल राखल, कतहुसँ मरल मूसक दुर्गन्ध आबि रहल छल। एक तऽ अन्धकारपूर्ण घर ओहिना भभकैत छल, ताहि पर ठाँव तेहन सड़ल गोबरसँ कयल छल जे नाक देब कठिन छल। आब भोज्य पदार्थक वर्णन सुनू। आब जे भोजन जे हुनका सबके देल गेल तकर वर्णन सुनू। आगाँमे खाली थारी, सूपमे धनहा चूड़ा, एक बट्टामे मुठी काटल आम, पात पर नोन मरचाइ, करैलक अँचार, खोरनाठ सन कारी गुड़। हँ, एहि सामग्री पर भागीरथ झा उचितियो करऽ लगलाह। अपने लोकनिकेँ आइ बहुत कष्ट भेल। भोजनमे अतिकाल भऽ गेल। स्त्रीगण आइ एक व्रत केने छथि, तेँ किछु विशेष ओरियाओनो नहि भऽ सकल। केवल नोन चूड़ा मात्र अछि। ई कहि ओ दू-दू लप चूड़ा हमरा दुनू गोटाक थारीमे राखि देलनि। बजलाह, आब चूड़ा भिजाओल जाओ। कोनो संकोच नहि कयल जाय। ई दही तँ घरमे एखन सठल छैक। थोड़ेक दूध छैक से नेने अबै छी। ई कहि भागीरथ झा दोसरा घरमे गेलाह। ओतय किछु फुसुर-फुसुर होबय लगलै। ध्वनिसँ बुझना गेल जे दूध देबाक प्रस्ताव पर विवाद छिड़ल अछि आ विरोधी पक्षक प्रबलता अछि, किएक तँ निम्नलिखित प्रश्नोत्तरी स्पष्ट सुनबामे आयल। ई दूध या दुनू कोरिया ढकसि लेत तँ रातिमे चौटाबालीक नेना की पीतै? अङोर? बेस, नेनाक लेल थोड़ेक राखि लिअ आ आओर दऽ दिअ हमरा। बस बस, रहऽ दिअ। एहिमे सँ एक्को मिसिया नहि भेटि सकैत अछि। बंगट पर आयल छनि तँ बनकटहीबाली छाल्ही खुअबथुन गऽ। ई महींस चौटाबालीक नैहरक छियनि आ ओ अपन दूध केना कऽ देथिन? ऐँ? छुच्छ चूड़ा खा कऽ ओ सभ जायत? मोनमे की कहत? बंगटकेँ लैयो नहि जेतनि। आहा! बंगटके जे रुपैआ देतनि से हिनके तऽ जेना हिनका तऽ बाँटिए कऽ ओ दऽ देथिन। बस ओ दूध छुलहुँ ओ दूध छुलहुँ तऽ हम तमाशा लगा कऽ देखा देब से कहि दै छी। एतबा सुनलो उत्तर दूधक प्रतीक्षा करब मूर्खता होइत। अतः हमरा लोकनि आशा परित्याग कऽ चूड़ा भिजाबऽ लगलहुँ, किन्तु सोनमनि चौधरीकेँ पानि ढारक काज नहि पड़लनि, किएक तँ एक दू अढ़ाइ वर्षक नेना कोम्हरोसँ आबि ठाढ़े ठाढ़ हुनका थारी पर लग्गी कऽ देलकनि। ओ जा हूँ हूँ करते डाँटथिन ताबत चूड़ाक ऊपर जलस्राव भइए गेलै। छिटकाक सम्पर्कसँ हमरो थारी दूर नहि रहल। ताबत बालक ओहिठामसँ बैसि कऽ लगही पूरा कऽ वृद्धिमतीक पश्चात करऽ लागल। भोजनक आशा पर पानि फिर गेल। ताबत गृहपति आबि बजलाह, ऐं, अपने लोकनि एखन एखन धरि नैवेद्यो नहि देलियै हँ? हाथ किएक बारने छियै? ऐं, ई नेना एतऽ केना आबि गेल? राम राम, ई की कऽ देलक? ई कहि भागीरथ झा ओकर दुनू बाँहि पकड़ि अपनासँ एक हाथ फराके कऽ उठौने बाहर लऽ गेलथिन। आब अवसर देख उठि कऽ विदा भेलहुँ। घटकराज हड़बड़ा कऽ उठलाह, किन्तु हुनक खलटाक चैन टीक ऊपर सीखमे अचार लटकल रहनि। झोंकसँ उठलासँ माथ आओर पातिल दुनू एके बेर टकरा गेल। माथसँ पातिल फूटल अथवा पातिलसँ माथ फूटल, ई तँ नैयायिक विषय थिकैक, परन्तु घटकराजकेँ चोट धरि अवश्य लगलनि, बहुत जोरसँ। हम कहलियनि, भोजन दक्षिणा तँ भेट गेल, आब चलू घरबैयाकेँ आबयसँ पहिने निकसि जाइ, नहि तँ गृहचण्डी अपन साम दाम दण्ड भेद सब देखेती। हमरा लोकनि जान छोड़ा कऽ भगलहुँ। ओसारा पर जाँत, चकरी, ढेकी, उखड़ि आदि नाना विघ्न बाधाके पार करैत दुरुखामे लटकल लालटेनसँ टकराइत हुरुक्समे बन्हल असगानीके फन्दासँ गर्दनि छोड़बैत कोनहुना बाहर आबि कऽ निसास छोड़लहुँ। ओम्हर आङनमे भागीरथ झा क्रोधोन्मत्त भए चित्कार कयलनि, ई छौड़ा की करय ओहि घरमे गेल छल? आइ हम घेँट दबाके मारि देबैक। पाहुन सब बिन खयने उठि गेल। हमरा की कहत? हमरा लोकनि दलान पर अयलहुँ। ओम्हर आङनमे भीषण महाभारत मचि गेल। नेनाक माय नेनाकेँ बाढ़निसँ झाँटय लगलथिन। कोढ़ियाकेँ अपना घरमे पेट नहि भरलैक जे छिछिआयल ओहि कोठरीमे पात चाटय गेल छल। एहि एहि एहिसँ मरिए जाय सएह नीक। एहिपर वाकयुद्ध होइत होइत परिणाम ई भेल जे नेनाक माय बच्चाक ठोंठ धयने ओकरा समेत इनारमे खसबाक हेतु विदा भऽ गेली। सुनियौ साजी आश्रमके इनारमे कूदऽके लेल ओ चलि गेली। हमरा लोकनि जाहिठाम बैसल रही ताहिसँ सटले एकटा कोलखीमे इनार छलैक। अतएव स्पष्ट शब्द शब्द स्पष्ट रूपे कर्णगोचर होइत छल आ भीतरक सभटा गतिविधि अनुमानसँ लक्षित होइत छल। हम सोनमणि चौधरीकेँ कहलियनि, घटकराज, आब अनर्थ भऽ रहल अछि। दूटा ब्रह्मबद्ध होमय जा रहल अछि। तकर हत्या हमरे अहाँ पर पड़त। जाउ, धरियौन गऽ, नहि तऽ जँ अहिना चुक्की माली पाहुन बनल बैसल रहब तऽ थोड़बे कालमे हथकड़ियो पड़ि जायत। तावत इनारमे चभ शब्द भेलैक। हम सोनमणि चौधरीके कहलियनि, चलू पड़ाउ पड़ाउ ओहिठामसँ, नहि तऽ आब सभटा पहुनाइ बाहर हैत। तावत भीतर कोलाहल मचल, जा वीरपुर वाली तऽ इनारमे खसि पड़ली। ऐँ, खसि पड़ली? दैबा रे दैबा, आब कोन उपाय हैत? नहि, वीरपुर वाली तऽ ओतऽ ठाढ़ि छथि चौटा वाली लग, बच्चे खसि पड़लै। नहि नहि, बच्चा तऽ वएह छै टरिया वालीके कोरमे इनारक इनारक कंगनी टूटिके खसि पड़लैक अछि। ह ह ह, भटसिमरि वाली जाके भरि पाँज कऽ धेलथिन। नहि, आइ अनर्थ अनर्थ होइत भऽ जैता। ई सुनि हमरा लोकनिकेँ कतहुसँ कतहु प्राणमे प्राण आयल। तावत गृहपति जनउ सुपारी नेने पहुँचलाह। ओ बुझैत छलाह जे अभ्यन्तरिक स्थिति बरतुहार लोकनिकेँ किछुओ टा विदित नहि छनि। तेँ सोनमणि चौधरीकेँ कहलथिन, अहाँकेँ भावो कुशल क्षेम पुछैत छथि आ अनुरोध करैत छथि जे भैया एतेक दिनसँ कहियो कृपा किएक नहि करैत छलाह। हमरा लोकनि ठाढ़ भऽ उचती उचिती मिनतीके उत्तर दैत कहलियनि, बेस, तऽ आब आज्ञा देल जाओ। गृहस्वामी बजलाह, भला कहू तऽ, ई कतहु भऽ सकै छै? एखन अपने लोकनिक सौजन्य तऽ भेबे नहि कयल हँ। राति सिद्ध भोजन कए आङनमे ऐँठ पानि हेरा पवित्र कऽ देल जाओ, तखन काल्हि जयबाक विचार कयल जायत। एहि घरक पीढ़ियो पानि तऽ नहि देख लेब ने? भागीरथ झाके ई असीम धैर्य देख हम चकित रहि गेलहुँ। सोनमणि चौधरी कहलथिन, पीढ़ी पानि तऽ देखले देखल अछि। हिनका बड्ड जरूरी काज छनि, तेँ आइ छोड़ि देल जाओ। भागीरथ झा कहलथिन, बेस, तऽ कमसँ कम बालकोके तऽ देख लियौन। हमरा लोकनिकेँ पुनः बैसि जाय पड़ल। करीब आधा घंटामे बालक बनि ठनि कऽ बाहर अयलाह। एखन हुनकर दोसरे साज देखबामे आयल। थकरल टीक, पोछल मुँह, लाल ठोप, गरमे गर्दनिमे सोनक यन्त्र। भागीरथ झा बजलाह, इएह थिकाह हमर भातिज वेंकटेश्वर बाबू। हिनकासँ किछु पुछियौन। सोनमणि चौधरी पुछलखिन, की पठ्यते? बालक टनकि कऽ उत्तर देलथिन, ब्याह करनम। गृहपति प्रसन्न होइत बजलाह, देखू केहन टनकि कऽ उत्तर देलनि हँ। हम तऽ पहिने कहलहुँ जे बालक संस्कारी छथि। की किछु आओर पुछबनि? हम कहलियै, नहि नहि, एतबे बुझना बुझबामे आबि गेल। आब आब की पुछबाक, कोनो पुछैके काज नहि यऽ। भागीरथ झा बजलाह, तखन परिचय पात पात लिख लियौन। ई कहि ओ भीतरसँ दबात कलम कागज लाबय गेलाह। आङनमे पुनः खड़बड़ होयब प्रारम्भ भऽ गेल। कागज तऽ कनियाँ काकीक पेटीमे छलनि। दबात की भेलैक? चक्का पर राखल छलैक, फूटि गेलैक। के फोड़लक? पकड़ तऽ भोलबाके। मोसि कहाँ अछि? ओह ओह, उह, अच्छा तऽ ललका रंग बाटीमे घोरि कऽ लिअ। कलम की भऽ गेलैक? काल्हि टुनमा लऽ कऽ खेलाइत छल। कहाँ कहाँ गेल टुनमा? पकड़ू पकड़ू टुनमाके, केओ जनानी बजलै। करीब आधा घंटाके बाद गृहपति लाल रंग आ काठी नेने पहुँचला। कहलनि, एखन मोसि कलम तऽ नहि भेटैत अछि, एहीसँ लिख देल जाउ। भागीरथ झा घटकराजके बरक परिचय लिखबय लगलथिन। बालक बुधवारे महिषी, मातृक दरिहरे राजनपुरा, सखुआ पैंच, मातृ मातृ मातृक हरिअम्बे, बलिराजपुर, कछुआ पैंच, पितृमातृ दिघवे, सनापुर, साईपुर डेरा, फेटकटाइ पैंच। घटकराज कहलथिन, बेस, आब गाम गेला उत्तर जे विचार होयत से अपनेके सूचित करब। भागीरथ झा बजला, बेस तऽ हेबे करतै, किन्तु अहाँ हमर साक्षात मसियौत आबि गेल छी तऽ 2-4 दिन रहि कऽ आम खाउ। एहिबेर ललकम्पू खूब फड़ल अछि। बहुत कठिनतासँ हमरा लोकनि वृद्ध महोदयसँ पिंड छोड़ाओल। जखन ओहि घरसँ विदा भए कऽ किछु दूर गेलहुँ तऽ भगवानसँ प्रार्थना केलियनि जे हे भगवान, एहि आश्रमक रक्षा अहीँक हाथमे अछि। नहि तऽ एहन एहन सातोटा भागीरथ झा भागीरथ मिल कऽ प्रयत्न करता तथापि एहि घरक उद्धार नहि भऽ सकैत छै। पुनः ओहि गृहस्थाश्रमके ई श्लोक पढ़िके प्रणाम कयल, सर्वदा कलहाक्रान्त कोलाहल समाकुलम अहिर्निशं कुरुक्षेत्रं वन्दे सम्मिलित आश्रमम। तऽ बेस श्रोतागण, देखलियै, मतलब ई रचना सुन अहाँ सबके समक्ष प्रस्तुत केलहुँ हँ साझी आश्रम हरिमोहन बाबूके। हम पहिनहियो जनतब देने छलहुँ जे हरिमोहन बाबू व्यंग्य रचना करै छलखिन आ अपना सभक जे समाजमे कोनो तरहके विसंगति रहै छलै, तऽ ओहि विसंगति परमे ओ अपन कलम जे छै से चला दै छलखिन। तऽ ई साझी आश्रममे की सब अहाँ सबके दृष्टिगोचर भेल, कर्णगत भेल हैत, ओ अहाँ सबके केहन लागल, से तऽ अहाँ सब अपना कमेंटसँ हमरा अवगत जरूर करायब। आओर एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनल पर, मैथिलीक सिनेहीके पहिले बेर देख रहल छियै वा सुनि रहल छियै, तऽ निश्चित एहि चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ। सब्सक्राइब केलाके बाद नोटिफिकेशन बेलके जरूर ऑन कए देबै। एहिसँ ई हेतै जे जखने हम रचना रखबै तऽ अहाँ सबके रचना झट दऽ भेट जायत। आओर दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।